कुटिया सब कुछ साफ सुथरा किया है कि ना? हाँ गुरु जी, सब साफ सुफ कर दिए। इतना दिन से कारनी नहीं आ रहा है। ना आएगा गुरु जी, आएगा आएगा, अब ऊपर वाला सब भेजेगा, सबका पेट है, खाए पिए के जोगाड़ से भेजेगा ना। हाँ। कितने दिन तक रहेगा ये ना? कुटिया में हमारा कारनी नहीं आता है तो हमको मन भी नहीं लग रहा है। हम लोग भी मन नहीं लगता है ना, आता है तो कुछ जो पैसा कोई देता है तो खाना पीने का हमको भी भेजा था ना बाबा, ऐसा ना भेजता है खाए पिए के। ये सब कुछ होगा, कारनी आएगा तो सब कुछ आएगा, तुम भी खाओगे हम भी खाएंगे। बाबा पंखा उड़ा दियो। ये कौन पंखा है रे छोटा? ये हमारे वाला पंखा है बाबा, बुलबक लाल के पंखा है। लाल का पंखा। हाँ अच्छे निमन से लागे छे जेना। हाँ, एक दिन बाबा तू जे मल देबी तो तोहर सिंहासन में हमर लाज होते ना। हाँ, केला के सिंहासन में राज होई। तो तू कहिया मलबी बाबा, जल्दी मल जाओ ना। आई वाला बाबा सिंहासन ऊपर लगे छो बाबा। बैठ बहुत बैठ बड़ा बाबा, रहो। आबि गेलै जो। बैठ। देखियो बाबा बाबा देखू ना बड इलाज करबै छियै, ठीके नहि भऽ रहलै हन। ठीके नहि, दिन राति कानिते रहै छी, की भऽ गेलै नहि भऽ गेलै। बात की है इनका में? पेट में दर्द होइया, सुइया जकाँ भोकैया। पहिले 1.5 रुपया के गोटी दै छलियै तऽ ठीक हो जाइ छलै। अच्छा। लेकिन आब कई दिन से ठीक नहीं भऽ रहलै हन। आ एते बड़के कथी दुन बाबा उल्टैया हमरा पेट में, आ तेना तेना टीस मारैया। हमरा बुझाय बाबा कोई कह देने है। है सेवक, एहि दरबार में एले हन तऽ है केहन केहन कारनी के हम ठीक कर देलियै हन, आ ई की है का है? हाँ बाबा। चला। हाँ। है कारनी के हम देख रहल छियो। हाँ देखो ना। है जहाँ फोल्ड पकड़तो हाँ, हाँ। है कि तू पट से पकड़। हम मैं एकदम फटाक से पकड़ लेबा बाबा। बाबा बहुतेक जगह देखलिए बुझलिए, ओझा भक्ता कहाँ कहाँ नहीं बोवैली। तो एक आदमी से नंबर कहलक कि जे नंबर ल बाबा भोकन दास रहे कुटिया पर, ए, तो वही नंबर ल के अलियै ना। हमर बाबा के कते कते नाम छे, कते दूर दूर देश विदेश के आदमी आबे हमरा बाबा लगे। आ टेंशन मत लियो, ये तो छोटा मोटा सामान छे, कते बड़का बड़का इलाज करके हमर बाबा ठीक कर दे छे। तो बड़ी आशा से एलियन बाबा भोकन दास, कहलिए कि ठीक भ जते हमर बहिन। जरूर एहि दरबार में एलो हन तऽ जरूर तोहर कारनी के हम ठीक कर देब। तहन देखियो बाबा ठीक से। निश्चिंत आस्ते आस्ते आराम से बैठल सब बाबा देखे छे। अहाँ बाबा के लड़का छियै? ना हम चेला है बाबा चेला के, छियै। हमर नाम बुलबक लाल। है हाथ निकाल से। तहन ठीक से देखबै बाबा। है सत काली कलकत्ता बंदर के सारी बर्मा ताल बजे शांति लो, शांति। धै शर्मा धै बाबा नजर गुजन डांस जोगिन ओझा तोरा भूत बजे देख पार न कराबे। है जे भूखन बाबा के वचन न खाली जाए। हमो सीखले छी बहुत केने केने के हम ठीक कर देलियै हम। है सेवक, है दोनों टांग पसार। पसार दे बुआ, पसार दे। है कैल करिश्मा के देखरे देखै छी हम। है नजर गुजर के काहे बाबा हिम्मत ठीक हो? कर देतौ, चुप। है पकड़ पकड़ न पकबे ना। पकड़ ले रही ना बाबा, जे जे कहब करी। शांति रहो शांति रहो, बाबा पे आबे है, आबि गेलै हमर बाबा जी आबि गेलै। है सेवक, है बाबू, है बउआ, है पछुआरा देवता के आसन डोलै छौ। है बात किया प्रणाम दरबार बाबा में? पछुआरा देवता। प्रणाम। माय के गोर लगी ना पछुआरा देवता के ने घुसुक नहीं। है दरबार में कैला हन बात जल्दी। देखा ना बाबा हमर बहिन के पेट में दर्द है, बहुत जगह बौआ गेली त ये। है कहिया से दर्द हो रहल हो? कहिया से बौआ? करीब 1 महीना से दर्द। 1 महीना से। एना रखो, एना रखो, साइड में। 1 महीना से दर्द। हाँ। है कहाँ कहाँ देखे? बहुत जगह देखे। बहुत जगह गेलियै। है कोई ना ठीक कर। अहाँ के भेटलै तहन अहाँ के दुआर पर एलहुँ हन। है बहुत लेट कर देली दरबार में आबे के तू। है बहुत टाइम भ गेलौ। है एकरा पास जे दुख हो, है दुख के हम केना ठीक करबो? कथी है बाबा? भगत के आगे कोई लेट सेट नहीं होई छै। कह देने है कोई? शांति है, अभी शांति केना रहो, बता एक जन देबो? बाजू, एक जन बाजू, एक जन बाजू। है तू तो बूढ़ी बढ़िया बात बोलले। है भगत के हन, है देख अंधेर में। है देरिए से एले हन है, लेकिन अंधेर तो है है, जरूर ठीक हो जातो है ला। है बाजना केहन मन हो ओहने जेहन होइ छलियै तेहने छी। है एको रत्ती ठीक ना बुझे। दर्दे नहीं छूटते तो की बाबा बुझा कोई हसुआ उसुआ नहीं तो पेश देने है डाइन जोगिन। ऐसा ना हो सके छै। है सेवक है, हम तो बापो दादा के पुकार करियो है, एगो उपाय और। बकरी चरबैत चरबैत की भए गेलै एकरा नहीं भेलै से हम कुछ नहीं जानै छियै। अहाँ बाबा छी, अहाँ देखियौ सबटा। है जरूर देखबै है, सम्हारो में आते तब ने हम देखबै। तब कथी के भगत छियै अहाँ? सम्हारियौ अपना के, सुमरू आ देखियौ जे की छै। हेते हेते हेते। है कारनी है, एको गो गीत होत रह यार। बाबा हम तो सब बिसर गेलियो। सब भुला गेलै। है सेवक है, एहन कहीं चला भेलै है तोरा हो एको गो याद? ए बाबा गीत गाबै छलियै ओहि दिन से लेकर एगो गीत गाबो ना, हम गा दै छी अहाँ। अभी हम नया छी ना, ताहि दुआरे ओते गीत गुत नहीं गाबे। आ कनिक मनिक आबे है बाबा। आबे है कनिक मनिक। उठा न देखी ना। तोरे भरोसे बरम बाबा झिझिया बनैले हो, ए बरम बाबा झिझिया बनलिए हो, बरम बाबा झिझिया पर होइयो। आबि गेलै आबि गेलै हमर बाबा आबि गेलै आबि गेलै आबि गेलै बाबा आबि गेलै। आबि गेलै बाबा। कनि देखू बाबा। हे सेवक हे बाबू हे बउआ हे पछुआरा देवता के आसन डोलै छौ। प्रणाम बाबा पछुआरा देवता। हे आनंद रह। देखियौ ढंग से की भेलै नहीं भेलै। हे हे एकरा पूरा हम बुझ गेलियो की कर गलती हो। की छै गलती? हे तू सत बाज है, बकरी चरबै छलो कि नहीं चरबै छलो? हाँ, है बकरी चरबै छलो, बकरी चरबेनी बनल छलो कि नहीं बनल छलो? हाँ, बाबा। है वही में बकरी चरबा संगे एकरा की रहलो मैटर पूछ की मैटर की रहलो हन गे? आ की केलही गे बकरी चरवाहा संगे की केलही तू? किछो ना। एहिठाम काटि के मटिया देबौ हम। है सेवक है महापाप। बकरी है, चरवावा डाइन छलै बाबा। है डाइन नहीं छलो है ना, डाइन छलो है नहीं, कोई गुनी छलो है, उ लड़का छलो एगो। तो जादूगर छलै की? ओकरा संगे तऽ हम खाली कबड्डी कबड्डी खेली। है उहे कबड्डी में तो उठका पजरा भे गेल। हाँ गे पटको पटकी कैली छल? पटका पटकी कैलिए तऽ कबड्डी में पटका पटकी तऽ होबे करै छै भैया। तऽ तू छाड़ा साथे कबड्डी में पटका पटकी करै छै? ओहिया पेट में दर्द नहीं भेलै, कुछ दिन बाद से हुआ लगलै। तऽ दू बेर तू कहले तऽ हम 1.5 रुपया वाला दवाई ला के देलियो तऽ ठीक भऽ जाइ छलौ। बाबा बताइयो ना की भऽ गेल छै। है सेवक है, हम देख लेलियो हन है ओइ पटका पटकी के कमाल हो है, ई चीज हमसे न संभरतो है हमर। तऽ बाजियौ नहि। बाबा बाबा हम कनी कल ना कई दिन हम मेडिकल में हम कंपाउंड के काज करल छलिए। हम कनी अगर नहीं है अहाँ से तो हम कनी है सेवक है, गुरु से कम कोन चेला होइ छै है, तू देख त एकरा। हम देखै छी। देखियौ देखियौ कनि अपनो। देख छियो देख छी, कनी आगू आबै तऽ आगू आबै तऽ कनी हल्का हल्का आगू आबै तऽ। हाँ, हाँ, हाँ। ये हमरा सब काम करे छै ना, कंपाउंड टीवी के काज करे छै। हाँ, कनी हाँ। पेट चेक करे लियो। की भेलै यौ? पकड़ा गेलै बाबा एकर। की पकड़ल की बाज रहल छै तू? हाँ बाबा हम 100% कर लियो। है सेवक बाबा की भेलै यौ बाबा? कहिए सुनू ना, हमर जे ने बियाह नहीं छै एकरा संग बियाह करा दे ना। है बुढ़वा कहीं के कनी मारे छै हम कनी कहि देलियो मारि देलियो हमरा। है तू दरबार में सत के बगैर असत बाज रहल छै। की कहिए? है सेवक है कारनी तू तीनों के कह रहल छियो की है, भेल जे बाबा? बात हो से बात सच बाज रहल छियो। बोलू। है हम जब से देख रहल छलियो है, स्वयं तो हमरा न पकड़ा छलो है, लड़की के पेट में तो बच्चा हो आई दरबार में हाँ गे? देख रहल छी, दुख हो। अहाँ झूठ बजै छियै बाबा। हाय, हम हमर बेटी झूठ ओहन बजै नहीं अइ। ना हम बता चलो झूठ ना हमर बेटी ओहन नहीं अइ। पूछियो उ छोड़ा संगे हाँ गे। करल छलियो कि नहीं? आइ की भेलौ गे? कतऽ गेल रही? की भेलौ? ए, कथी करै छी और कबड्डी में लहरी पटका के पटकी? खेत में कथी करल छलियो पूछियो। एहिठाम हम काटि के गाड़ि देबौ, मटिया देबौ। ला चल एकरा। हमू कबड्डी कबड्डी खेली, वो कबड्डी कबड्डी खेले, उठा बजरा में के ये मिस कॉल मारले से नहीं बुझे। है ओहे मिस कॉल के तो कमाल हो जे तू रिसीव कर ले ले। आ आ तू तो नाक कटवा के धऽ देले, ला चल एकरा के मार देबै घर ही लऽ जाके एकरा। देख तऽ हम कहै छली कि जो एकरा कुछ कोई कह दे ने। ई बच्चा निकाल दियो, धोखा से ढुक गेल छी। है सेवा धोखा से ढुक गेलौ। ते बाबा के ना नाक कटबै ले। अरे नाक कटबै तऽ तू। हम निकाल दे बाबा, धोखा से, धोखा से। हम निकाल देती है ना बाबा। दुर्बा तू, अरे बच्चा का डॉक्टर निकाले छे, बाबा कहाँ से निकालते? ए बाबा हम ओकरे बियाह कर लेती ना तो। पागल कहीं। खाली माया जी बियाह वाला बात करे जी, जे खाली माया जी कते दिन ना कुमार ले हम बियाह दिया नहीं है जे की। है जब हम कुमार हते तो तू कुमार न रहते। तू कुमार, तोर बाप कुमार सब मर गया तो हमो की अब अपना कान कुंदी जी मुड़ा दी, हमरो तो पीढ़ी आगू हेते, हमरो धिया पुता हेते। है सेवक तोर बाप के तू बेटा भेली ना तो हमरो तो कोई बउआ हेते। है की तू बाज रह जे, तोरा से पहले तो हमरा मन चल गेलो। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।